सुतलो पिया के गोर थारी में मसुरी उखाड़ै छी हम ससुरारी में माटी लागि गेलै नभका साड़ी में हो माटी लागि गेलै नभका साड़ी में से हाँ बौ से हाँ बौ से हाँ बौ आइयो हम तऽ इएह कहै छलहुँ हन अहाँ दू भैयारी छी हम दू दियादनी छी आँय सब मिलजुल के काम काज करबै तब ने घर तरक्की करतै देखियौ तऽ हम चलि गेलियै नैहरा तऽ छोटकी के नहि भेलै कि मसुरी सूखै है सूखल है के झरे है खेतमे उखाड़ि लू छोटका जोता उता के पटा उटा के मूंग बाउग करि दितै से नहि ओकरा अपने ओकरा की कहूँ छोटका के कोनो चाइक नहि रहै छै केना के चाँकि रहतै सालो भर के अन्न उपजा के दुनू प्राणी घर में धइए दै छी अपन छोटका छोटकी बैठ के आराम से खा रहल है कोन जरूरी है खटै के अपना सब कते दिन आँय जहिया भीड़ पड़तै ने तहिया बुझेतै ओकरा एगो बेटा करतै कमानी आ दोसर करतै फुटानी एना में कते दिन घर दुआर चलतै कनी कहियौ तऽ अहाँ चिंता नहि करू चुनालाल मिलतै ने तऽ ओकरा हम समझेबै धुर जाउ अहाँ की समझेबै जकरा ज्ञान रहै ने ओकरा समझाबऽ नहि पड़ै है अपने समझ जाइ है अरे हमरा तऽ इहो शक होइए अपना दुनू प्राणी चलि एलियै खेती छोटकी घर पर खानो बना के रखने होतै कि नहि रखने होतै से नहि जानि अरे खाना बने या ना बने उससे ही आपको क्या लेना देना है हाँ एगो गाना है कि हमर सैया भेलै कोतबलबा हम तऽ नंगटे नचबै ना हैं? कोनो हम भैया भौजी हैं कि जिंदगी भर खेती बाड़ी में लागे रहे अरे तुम्हारा सैया है नौकरिया है पैसा कमा रहा है अभी हाँ 18,000 रुपया दरमाहा कमा रहा है हाँ अभी तो यश मौज करने का जिंदगी है खेती बाड़ी में रहेंगे वो भर जिंदगी वो गहूम काटेंगे मौसरी उखाड़ेंगे यही काम रह गया चलकबाजी से रहोगे तब ये दुनिया में जीत पाओगे आइए कोन रेस्टोरेंट में अपना सब खाना खेबै अरे रेस्टोरेंट होता है मूर्ख औरत रेस्टोरेंट होता है ओ, समझे कि नहीं कहली। उनको रेस्टोरेंट में ले जाके खाना खिलवाएंगे रंग बिरंग के चीज खाएंगे आइए तऽ अपना सब तऽ रेस्टोरेंट में खा लेबै हाँ। आ दीदी गेलै मौसरी उखाड़े ला हाँ। उ कहलखिन खाना उना बना के रखे ला अरे तऽ छोड़ो ना दीदी को और भैया को छोड़ो अरे वो सब अपना बना के खाएगी है अइया बोलते नहीं दीदी एते तऽ कते खाना उना क्या? नहीं बनेलकै अरे, हन तो उसको बात के चिंता काहे हो रहा है तुमको पूछेगा ना हाँ। कि कहाँ गए थे हाँ। तो तुम कहना कि अल्ट्रासाउंड कराने गए थे आइए तऽ सुनू हाँ। ना एक बात कहू क्या? हमरा कथी कथी शॉपिंग करा देबै अरे शॉपिंग हाँ शॉपिंग करेंगे अपने लोग तो ब्रांडेड चीज लेंगे ब्रांडेड चीज ब्रांडेड चीज हाँ कहियो ना देखो, कथी जब हम नौकरी नहीं करते थे जब पैसा नहीं कमाते थे तब फुटपाथ ठल्ला पर से चड्डी बनियान सब ले लेते थे हाँ। लेकिन अब जो लेंगे ना ब्रांडेड चड्डी लेंगे ब्रांडेड एक हम अपने लिए और एक तुम्हारे लिए चड्डी लेंगे लगन अबिते सोना चानी पर कते रेट बढ़ि गेलै आँय? गेलियै कि जाइ छियै एकटा सोनाके जे छै कनिटा हलमानी बनबा लितियै भतीजा ला आ से नहि बनबा पेलियै तते ने महंगा भऽ गेलै तते ने ये चुनालाल बौआ कौन है यो हम छी दरभंगा वाली भौजी ओ दरभंगा वाली भौजी हाँ क्या बात क्या बात कहली कहाँ बौ गए थे हम कनि गेल छलियै मार्केट ओ, मार्केट। हँ यौ बौआ की कहै छी यौ गेल छलियै हन की जे भतीजा ला एकटा हलमानी बना लितियै सोनाके से तते महंगा भऽ गेलै तते महंगा सोना लगन चढ़िते भऽ गेलै हन से की कहू नहि लेलियै हुआ चलल जा रहल छै ओते पैसे नहि अरे छलै लगन का महंगा होबे करेगा ना हँ लगन है ना अभी लेकिन अहाँ दुनू कतऽ जाइ छी तैयार भऽ कऽ ये कनिया दीदी हम ना रेस्टोरेंट में खाना खाइ जाइ छियै काहे तुम बोल दिया उसको काहे बोल दिया इसीलिए कहता है कि मौगी मेहर के बात पेट में बात नहीं पचता है ये हमरा तऽ अब वो बोला उसको गेलै बोल दिया तू अब वो जाके सबसे ढोल पीट देगा ना हैं? ऐसे जा। करो ना एगो मेक दे देते हैं यहाँ पे प्रचार कर दो ना रेस्टोरेंट में जा रहे हैं हम लोग खाना खाने के लिए अरे गुस्सा नहीं हो हम सम्हार लै छियै ओ रेस्टोरेंट में दुनू गोरा जाइ छियै खाना खाइ ला नहीं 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 एक्चुअल में ऐसा बात है भाभी इसको जा रहे हैं डॉक्टर से दिखाने के लिए अल्ट्रासाउंड कराने के लिए चलो ना जी चलो ना गे दाय गे दाय कते छुपबै छै बुझियौ एकर कनिया काल्हिके जाइ छै रेस्टोरेंट में आ ई चूना ललबा कहै छै कि जे नहि नहि डॉक्टर से देखबै आइ काल्हिके लोको सब कते झूठ बजैत रहै छै भगवान भगवती के दया से मसुरी तऽ उखाड़ि लेलियै आब खाली बस उघै के छै उघि उघि के लऽ जाकऽ आ धरै के छै आ फेर ओहि लए सबटा मसुरी झरा जेतै की यौ हाँ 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 आ रखबै कतऽ कहलहुँ हन कतऽ? आँय? रखबै कतऽ कहियौ ने तऽ कतऽ रखबै अपना अंगना में तऽ ड्यूटी भऽ जेतै। चलू हाँ, चलू। से तऽ नाइट तऽ भऽ जायत अपना अंगना। तो लाल काका के दलानी पर हाँ। ओते जे राख दितियै बथानी में, हुनकर ज्यादा आयल फैल छै। पट्टी वाली कनिया। ओ दीदी, के बात, कहाँ गेल छलखिन हँ? कनी गेल छलियै बाजार कनिया, ये एकटा सोना के हलवानी के चक्की लैला। आ की अच्छा। कहै छी, तते ने सोना पर रेट बढ़ि गेलै से लहो नहि पेलियै कनिया ये। ओ आ ये कनिया, नयका साड़ी पहिर के आयल छलियै मसुरी उखारे। की कहियन दीदी हिनका, काल्हि हम नहीं हर से एलियै, जेहा साड़ी पहिरने छी वएह साड़ी पहिर के चल गेली मसुरी उखाड़े ला। की कहै छी, उ तऽ हमरे सन के मौगी है जे घर दुआर छोड़ा रहल है। हाँ सही में। आय आ ये, आ ये कनिया, आ आँय। यहाँ के छोटके दियादनी आ छोटका देवर खेती बाड़ी में नहीं अबैया? अइती तऽ तीनू सब सब कोइ मिल के रहतियै ना कि दुइये प्राणी रहतियै? ओ ताहि दुआरे तऽ देखलियै हन अखने रेस्टोरेंट गेल हन दुनू प्राणी। की कहलियै? रेस्टोरेंट गेल हन। रेस्टोरेंट गेलै हन? हाँ। रेस्टोरेंट गेलै हँ। हाँ, आ हे मौगी बोलि लेलक आ तहन जे छै ओकर घरवला की कहै छै, नहि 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 नहि, रेस्टोरेंट नहि, हम सब जाइ छियै डॉक्टर से कन्या के देखाबे। कतो झूठ बजैया ये। आब जेना हम कहियौ चलि दीदी, जैतियै खाय हम जे कहबै तऽ गाँव घर के लोक कहतै बड लड़ाकू है, लड़े है दर्द दियादनी सब। आब अहीं कहियौ, हम दुनू प्राणी घरो खटियो बाहरो खटियो आ ओ दुनू प्राणी फुटानी करतै? सही बात कहै छै ये कनिया, खेती बाड़ी छै तऽ खाइ छै सब, तऽ मिल कऽ सबके काम काज करबाक चाही। अब इएह कहियौ ने। हाँ आइला जे हम बजबै तऽ घर में बिख भऽ जेतै, बिख भऽ जेतै घर में। ये कनिया, लेकिन हमर नाम नहीं कहबै, नहीं तऽ जेहन मौगी आय अहाँके दियर बा जेहन है, जे हमरे ने कहीं गारि पढ़ है। गे दैया, गे दैया। हाँ। आने क्यों दुनू रेस्टोरेंट गेल तऽ घर में खाना पीना नहीं बनेने होता है? दुनू प्राणी थाकल हारल जेबै तऽ हम जेबै खाना बनबै ला घर में? बुझियौ तऽ आँय, कम से कम अहाँ जे छै खेती बाड़ी सम्हारे छै तऽ घर में तऽ ओ खाना पीना बनैतै। तऽ ई सब के कहतै? ई बुद्धि ज्ञान के देतै? आँय बुढ़िया बुढ़ौरी अपने घर में रहे है कोनो कोना में बैठल बीड़ी धुकैत, आँय आ हम दुनू प्राणी खटू बाहर आ घर में। आँय ने हम चुप रहे वाली छी। कते बर्दाश्त करिए कनी कहो तऽ ये? सही बात कहै छै कनिया, सबके करबाक चाही आँय। आइ चूल्हा टोकना सबटा फुटतै तऽ फुटतै, सब कुछ के हम फोड़ि देबै। हम सम्मिलित में नहीं रहबो की यौ? सब बड़का बड़की कमा कमा के देतै, छोटका छोटकी के यहाँ लागल पेट पोसेतै। लोग सबके गांव घर में देखै छियै 5 गो बेटा छै तऽ 5 जगह चूल्ही जरै छै, आ भगवान कृपा से हमरा 2 गो बेटा छै तऽ चूल्हा एके जगह जरै छै। आ हमर दुनू पुतहुआ, हे भगवान, हम तऽ कहै छियै एहन पुतहु सबके दै। जते दिन सम्मिलित परिवार चललन से चललन, लेकिन आब नहीं चले वाला छै के म्याग में। आब हम इकट्ठा नहीं रहबे तऽ नहीं रहबे आब हम। की भेल कनिया, किया एना बाजै छियै? की भेल? आय एक भोरे उठ के हम दुनू प्राणी गेली मसूरी खेत में मसूरी उखाड़े, आय आ हिनकर छोटका बेटा पुतोह गेले हर रेस्टोरेंट में खाना खाइ ले, आ घर में के करतै? के करतै घर में? रेस्टोरेंट में खाना खाइ ले? और नहीं तऽ की। कनिया, ई कोई झूठे कहने है तऽ हमरा तऽ हमर बेटा कहलकै हन कि जाइ छी कनिया के अल्ट्रासाउंड करबै ले। बुझियो सुनियो झूठ। बाबू तूहो झूठे बाजै छौ। अरे हिनको पढ़ा देलकै। सब चीज पढ़ा देलकै से बुझे रहल छौ। पढ़ा हमरा बोली। भाँज लागबै के दरभंगा वाली कहलक। दरभंगा वाली? अरे कहतै कोना नहि कि हमरा सबके ज्ञान बुद्धि नहि छै, हम सब नहि देखै छी के की करै छै नहि करै छै। अगर अतबे छितगरी रहथिन न, बड़ बुजुर्ग छथिन घर के, तऽ जेना हम दुनू प्राणी गेल छलियै नैहर कनि घुमै लए तऽ अखन तक मसुरी उखड़ि गेल रहतै आ रहतै खेत में मूंग बाउ भऽ गेल, लेकिन नहि, मसुरी झरै छलै हन। दुनू प्राणी अयली तब मसुरी उखाड़ली खेत में से, आब जोता खोता के हम मूंग बाउ करब। आँय कनिया, कनिया कथी करे ला हम दुनू प्राणी खाली आ खाय ला ओहो दुनू? कनिया देख, अब लोक जकाँ जे करबह तऽ हेतै। आँय, एगो काम तू ही बेसी कऽ लेलह तऽ की भऽ गेलै? की भऽ अच्छा कहै नहि छ चिकन चिकन गोल में गोलरी खरियान में सेहा वाला पैर। आँय हम बड़का बड़की घरो कमैयो बाहरो के खटियो नहि दुनू जगह, आ ओ दुनू प्राणी बैठल बैठल फुटानी करतै, ऐस मौज करतै। फुटानी किया करतै? फुटानी किया करतै? देखियौ। अबै है छौड़ा तऽ हम पूछै छियै, अगर अहाँके बात सच हेतै तऽ हम एकरा दूगो बात कहबै। दूगो बात आ चारि गो बात कह से नहीं मतलब है। हम हिनका कुछ नहीं कहबन, हम बस अतबे कहै छी कि आब हम दुनू प्राणी हिनका सबके साथ में नहीं रहबन। अलग चूल्हा जरेबै, अलग दुनू प्राणी बाहर खटबै घर खटबै, जे करे के होतै अलग करबै, सहिए कहै लेकिन छौ। आब सम्मिलित परिवार नहीं केहन रहतै। बात बजै छी सही कनिया? है, आब हमरा नहीं बोले के ये काम करैत करैत हमरा लोग ढिल्ला हो गया आ सब काम हमही करियै। आहिरो आहिरो, दुनू भाई में जे एना लड़बिही आए तऽ लोक गांव समाज के लोक भाई से चुप रहो। गाँव समाज हमर की से कहत? चुप रहो, हिनकर बात पे हम नहीं अबन। आब अब हम जाइ छी दुनू प्राणी ला अलगे खाना बनेबै अलगे खेबै, ई अपन दुनू बेटा पुतोह के लऽ कऽ अलगे रहतै। हे कनिया, एना एना नहि एहने करू। होतै। बुझक, हम तऽ लोक सबके दूसै छलियै गाँव घरमे, आ ई तऽ हमरे घर में राम खटोला शुरू भऽ गेलै। तरकारी भइए गेलै, भातो भइए गेलै, आराम से अहाँके निकाल के दै छी, खा लेब। हाँ। आ तेकर बाद होतै न तऽ जायब कनी, हाँ, अमीन के बजा के लेब, सारा जमीन जथा नपबा के कते अपना हिस्सा में होतै से बांटि लेबै। सहिए कहलियै। कैला सम्मिलित रहब कैला? नहीं ना, हम हर हर खर्चा से निकाल के रहब। हाँ। रंग बिरंग के खाना सब अपन खाबै आ खुल्ला खेती ओन्नी में रहतै, अपन बनेतै आ खेतै। हम सबके न कर, हम तऽ बस अतबे एहि बेर करबै, ठानि लेने छी, एहि बेर बंटवारा करबै तऽ करबै, बाँटि कऽ रहबै, हम बाँटि कऽ रहबै। कथी बंटवारा के बात कर रहल छियै भौजी? आँय, कथी बंटवारा हेतै? अहाँके किया करू? हमरा जे करे के से अपन कऽ के रहबै, हमरा मन में जे है से अपन करबै। से ने तऽ सही बात। अहाँ जे कुछ कर से हमरा पूछै छियै? आहा। पूछै छियै? दीदी, कथी बनेलखिन हँ? आब जे है बनेलियै, अपना दुनू प्राणी ना बनेली के अपना दुनू प्राणी खायब। हमरा तऽ बुझाइ छै सब्जी उब्जी बनि गेल। आह, कते सुन्दर स्वाद आबै छै सब्जी के। गदै गेलै। ये दीदी, हमरो कस के भूख किया? लागल छै। रेस्टोरेंट में जे खेलेगा तऽ पेट नहीं भरल? ये रेस्टोरेंट में एकरा केना पता चलि गेलै? आँय, कहीं दरभंगा वाली भौजी तऽ नहि कहि देलकै? आय, नहीं भरलो से पेट? ये दीदी, हम रेस्टोरेंट में कहाँ गेलियै खाय लागी? आ हम तो गेल छलियै अल्ट्रासाउंड कराबे ला। ओ, अल्ट्रासाउंड करबैला। अच्छा अच्छा, बौआ यौ, अल्ट्रासाउंड के रिपोर्ट काहे कनी हमरा देखा दी तऽ। कहाँ रिपोर्ट छै अल्ट्रासाउंड के? कनी हमहूँ हे, हे, देखी। रिपोर्ट काल्हि खुना देतै, काल्हि खुना देतै। तऽ। अच्छा, रिपोर्ट छै, रिपोर्ट रिपोर्ट छै। कथी कहले, रिपोर्ट काल्हि खुमा देतै? हाँ, डॉक्टर काल्हि खुना बजलकै ना, जाइए पड़तै आब तऽ। हम बुझै छियै, काल्हि खुना रिपोर्ट के बहाने जेबै, तब काल्हि फेर सिनेमा देखबै ना, सिनेमा देखबै काल्हि। अरे, क्या बात ओ, करती हो चुप। भौजी? आँय, ये तोरी बहिनी ई खेल खेलाइए, हमरा बेटा सिखबै छै तू रे। भाईजी, ऐसा बात नहीं है, ऐसा बात। हम सब तो दुख ले गए थे बाजार, आँय, डॉक्टर से दिखाए आज चेकअप करा के। नहीं, हमरा झूठ नहीं बाज। बात रह गया ये सामान सबके, तो ये सामान सब हमारा सासुर के लोग सब आया था ना, तो इसका मैं भेजा था। हाँ, तो वही लिया है। अरे, श्यामा मंदिर में सब भेटायल छलै ना, तऽ माइकल के एगो साड़ी दूगो लेने जो अब अहाँ के माय के अपना पहिरा के औकात नहीं है आ बेटी के ई दू दू गो साड़ी देतै, ई चूड़ी देतै। ग माय, गे माय, ये दुल्हनिया रानी बनतै ना? हाँ। दुल्हनिया। हाँ, हमर माय। स्वयंवर होतै जेना ने। हमरा ई सबसे कोनो मतलब नहीं भाई, अहाँ दुनू के जिंदगी अहाँ दुनू जे करू, हमरा नहीं मतलब है। आई मनसा। हाँ। आओ खाना खाओ। हाँ, दऽ दियौ हमरा खाना। दोसर के बात नहीं सुनऽ के छै। हाँ। दोसर के बात जे सुनब तऽ सुनते रह जा। चलिए। जेकरा जे करे के है कर दियो, हमरा वैसे नहीं मतलब, हम अपन अपना मन से तुम्हारा चलब। दिमाग नहीं है, जब आए बाजार से तो चुपचाप घर में रखना चाहिए ना सामान है, आज देख लिया। अरे, ई बात तो छोड़ू, अपना सब रेस्टोरेंट में चुप ये। खाना खाइ छै, के कहि देलकै दीदी? अरे, कौन कहा होगा? तुम ही ना बोला था कि दरभंगा मालिक के हम सब जा रहे हैं रेस्टोरेंट में खाना खाने हाँ। के लिए। ये धोछी बारा वही बदमाश बोलना हो। ये केना कहि देलकै ये से? खाइए देखियौ सब। ये ये धोछिया के देखे सुने में तऽ लगै छै कुछ ने। चुपचाप खावा, जे कहली से करू। हाँ हाँ, खा लै छी, अमीन साहब के जाके कहि दै छी। भाईजी। हाँ। मौसरी उखड़ गेलै। जा, चल हुआ पूछे त रे। भौजी, लाउ तोरा ना। कोन चाहत रहै छु रे, हमरा लग आबैया पूछै ले? जा, कहलहुँ भौजी, हमरो खाइ ले ना, या ना तो ये अपने से परेशान। आब नहीं मिलतौ, अलग होय के छै। खबरदार जे हमरा बनल खाना में भीड़ ली तो। आइए, केना खबरदार, कहली ये? चुप रह। आ, हमर घर द्वार नहीं है? हमर घर ला नहीं कमाय है? से अहाँ जखनी से हाथ पकड़ पकड़ के ठेलने छियै, अहाँ जे कोनो चीज लाबै छै देखै छी गाँव सरकार के। हाय भाजी, आप कोई क्लास शर्म नहीं हो। कथी के लाज रे? लाज शरम तो कथी के लाज? लाज शरम तो कथी के लाज हमरा? अरे बहिन, छोड़ नहीं तो। जेल घर में गेले हम खाय ला निकाल के निकाल जी, लाज नहीं होइ छै? बहिनी गए ये मोदी हमरा धकेलक। हाँ, एकरा का जुत्ता खोल के हम नापे लगबै। रे भाई, तोरा काटि देबौ रे। ये ये अहाँ के अखिया है नी मार जे हमरा घर ले मारबै मारबै जे बन छाबा जे है कमाय है कमाय है कमाय है कमाय है। तोरा मार छोड़ बौना। चपा कर देबो, बम बम के दुनू स्याप करे लगला हम अखन। तऽ तोरा पर कर से बम बम रे। होतै नहि। तोरा पर। अपना कमाई पर अपना मेहनत। झाड़ देबो सनसनी। हमहूँ अपना घर वाला के कमाई पर ले लिया खरीद के। कोनो बेटवा दाई के कोनो पैसा नहीं लेके गेल छलियै घुमै ला। हम जे कतौ जाइ छियै छियै तऽ एकटा जरै छै जे किछु कही के नहि। आ ई अपने जे नहिरा ससुरा करै छै हियाँ से चोरा चोरा के गड्डी हुआं पहुंचबै। देखियौ ने भाबो भऽ के आ से हमरा मुँह देखबै छै एहन एहन भैंसुर के तऽ हम धोआ कऽ देबै, धोआ कऽ देबै। भेबे नहि करतै तऽ हमरा कथी तुमको हम देख लेंगे, देख लेंगे, सोजा मर्डर कर देंगे हम, तोरो मर्डर कर देंगे। क्या भैंसुर मानबे नहि करतै आ हम सोजा फाड़ देंगे हम। किया लड़े जाइ छी देखिए आय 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 देखि देखि ना भाई के मार देख रे जटका भाई आय कनी आय किया लड़े जाइ छी अहाँ? आय कनी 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 नहीं जीतबै धोछी पता नहीं की खा गया छै नहीं जीतबै माँ के नहीं लड़बे नहीं लड़बे तू कथी खाइ छै तू नहि खाइ छै हंडिया हंडिया भात खाइ छै सब्जी खाइ छै मुँह बंद कर। नीर नीर का केहन के मुँह बंद गई दैया के दैया गई काल्हि हम खेलल गई तला कहले त हम बात हम जे है से गांव घर में लोग सबके दूसै छलिए आ हमरे घर में अरे महाभारत चुप यार, दोगला कुतिया कहाँ के? तुम बाप नहीं पाप हो पाप। रे हमरा तू गैर पढ़ै छ रे साला तुम हमरा गैर पढ़ै छ। जब तुम तो समझता था कि मेरा बेटा डॉक्टर न गया है, है। बाबू अब मैं- हमरा बात जाइ छै नी आई के यार मारथुन हम एक साथ नहीं बात करै छी हम शांति से रह रे। कथी बात नहीं करथुन हम बात तो कर कनिया कुछो बात कनिया नहीं अहाँ करै तऽ छै। बुझनिक छी, अहाँ तऽ बुझनिक छी कनिया। बुझने को त बुधियार नहीं बनबे, खाओ खाओ लेकिन आई के बटा के रहबै, बटा के रहबै ने रहबै सब नीच पे हम उनटे कोदो खिया उनटे पादा सिखाबो हम ही कह धो के तू हमरे गाड़ देत हमरे मारत आय आय से एकरा सब के खाना नहीं हम बनेबै अलगे खेबै। अरे कोई बात नहीं, अरे हम जब नहीं करेंगे तुम्हें खाने के लिए, तुम खाना बनाओ अपना खाओ, हम भी आपको अपना बना के खाएंगे। कथी बना के गाय छोड़ा के लियबै आ बना के ककरो लखना पैसा नहीं है, डार्लिंग। ककरो लखना भिखार छी। अरे डार्लिंग तुम जब चिंता काहे करते हो, चिंता काहे करते हो? हम खाना बनाने वाला जो हीटर होता है, हाँ। हम अभी का अभी बाजार से हम लेके आते हैं। हाँ जाओ लेके लेके आओ। आते हे हैं। भगवान। बात दिखा देंगे। हम के अलग तर नजर ले गेल एकरा दुनू पर। अलग आ का का खबै नहीं हमरा घर वाला कोनो भिखार है नहीं कमाइ छै, हमरा घर वाला कमाइ छै तऽ हमरा जे मन होतै से करबै, जे मन होतै से खरीद खरीद के खबै, दूध उठौना कर लेबै, दू दिन पर मांस मछली लेबै आ करबै खबै रहबै आ लोक सब मुस्ताइ दूसरे के कमानी पर फुटानी करिए, दूसरे के कमानी पर छहर महर करिए, ताके पर करिए। छहर महर। अरे कर दियो ना जे करे के से कर दियो। अपना जे ककरो भतरा के कमाए कहै छै खैहन अपने भतरा के कमाई त लग जाइ हन काहेला हम काहे जौला जाय केकरो से हमर घर ला नहीं कमाए 18-20 हजार के महीना गे कमाइ छै। नटुआ। जे मन होतै से करतै। नटुआ जो ऑर्केस्ट्रा में भर्ती हो जो ऑर्केस्ट्रा में नचिए ग पैसा मिलतो जो नटुआ कहीं के नहीं तन बाक रे गदैया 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 एहन लड़का तो देखली। हे भगवान की करू, ककरो बात कोई नहीं सुनै छै, ककरो बात कोई नहीं सुनै छै, हमरा तऽ कोई वैल्यूए नहीं छै, कोनो वैल्यू नहीं छै। आँय? ई छोटका छौड़ा के कते मन बढ़ल छै, कते मन जेठका बड़ भऽ जाइ छलैया ओकर जे है से बात मानिते तऽ ओकरे से लड़ऽ लगलै, ओकरे से लड़ऽ लगलै। कहलियो दोस्त हाँ दोस्त। एकाएक केना भिन्न भऽ गेली यार, कोनो बात नहीं विचार, अचानक तू एते सामान लऽ जा रहल छी। अरे दोस्त क्या बताए तुमको, हाँ। मेरा भाई भौजाई जो है ना एकाएक हमसे झगड़ा कर लिया। अब सोचो दोस्त, अरे अभी हमको नौकरी है, पैसा कमा रहे हैं, हम किसी से कमजोर है रे कि किसी को बात आता ना सह जाए। से तो कमजोर नहीं है। अरे वो सब जिंदगी भर खेती पथारी किया आ हमको कह रहा है करने के लिए खेती पथारी, हम क्यों करने के लिए जाए, हम तो नौकरी करते हैं ना रे। से तो सही है। से यही बात बोला कि हम नहीं जाएंगे, इसी बात के कारण हमसे झगड़ा कर दिया। अब बोला कि अलग के खाओ, तो हम कहे ठीक है, हम किसी से कमजोर नहीं है, हम भी पैसा कमाते हैं, हम भी अलग खाएंगे। लेकिन बात है एगो दोस्त बोलियो जे साथ में रहे ना ओकर अलगे कुछ मजा छै। दूर क्या मजा मिलला आएगा के बाद यार, कुछ नहीं। अरे नहीं यार साथ में रहते थे ना, हाँ। अरे हर चीज का सपना पानी में फिर जाता था, कोनो चीज खाने का शौक होता था तो वो उन लोगों को खातिर हम खा भी नहीं पाते थे। हे भगवान केकर नजर लग गेलै हमरा घर पर से नहीं चाहे, कुछो समझ में नहीं बस, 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 दोस्त, दोस्त, एते? दोस्त। हाँ, हाँ, हाँ। कनी आगे, आगे कनी। रे, रुक, रुक, चुना लाल की रे। कहै देखी, की कहै। रे, सुन, की भेलै? सुने मर, सुन। की भेला, की भेला? रे ई की कऽ रहल छै तोरा दिखाई नहीं दे रहा था राशन पानी लेके आए हैं दुकान से। अरे पहले खाते थे मोटका चावल का भात, लेकिन अखन देखिए पतरका चावल का बोरी आने हैं। अब पतरका चावल का भात खाएंगे, एकदम टाटन रहेंगे। देखते हैं राहरी का दाल है, मसूरी का दाल है, सब दाल लेके आए हैं, तेल है, मसाला सब है। आ यहाँ देखिए हँ रौ चूल्हा। देखै छियै, हमर आँखि आन्हर थोड़ी छै, देखै छियै। आइ रौ सम्मिलित छलही तऽ कहियो ई सामान सब नहि आनली। आँय आब जे है से अलग जखनिए कहलको भऽ जाय ला तऽ सब सब सामान आनि लेलही। डेरा डंटा वाला आदमी ने खरीद के खाइ छै। आँय आ तोरा तऽ जे है से अपना खेत में सब कुछ छौ। आँय मौसरी जे है से मौसरी सुखा रहल छौ, पाकि के झड़ि रहल छौ, ओकरा काटि के आनितऽ उखाड़ि के तऽ जे है से दालि भऽ जैतौ। सरिसो पाकि रहल छौ, झड़ि रहल छौ, दुनू भाय भौजाइ गेलौ काटै लए। आँय ओकरा जे काटि के झाड़ि के तेल पेरा लैता तऽ ओरिजिनल हेतै ने। ई देखी पैकेट वाला आनला डुप्लीकेट हा तेल। आँय देखी लहसुन, रे लहसुनो अपने बाड़ी में छै। आँय आ ई सब जे सबटा सामान अपने खेत में छै तब कोन जरूरी छौ तोरा से बाजार के से खरीद के आने के। हे बाबू क्या बात करता है, अरे मूर्ख चौपाट करता है खेती पथारी। आरो तोरी रे मूर्ख चपाट खेती बाड़ी करे छै रे, ओते जे खेती बाड़ी होइ छै से सब मूर्खे छै की? अरे देखो मेरे पास पैसा था, पैसा लेके गए दुकान वाला को पैसा दिया, सामान उठा के लेके चले आए। हाँ अखन पाई छौ तऽ खूब छमक, नौकरी लागल छौ तऽ खूब पाई उड़ा, आ जहिया नौकरी छूटतौ तहिया इएह हाँसू लऽ कऽ भाय भौजाइ से ने खेत में जेबे जे है से धान गेहूं काटै ले। दाइ के दाइ हमरे घर वाला के बोली बुझाइ छै। आबि गेलै बाजार से, आबि गेलै ये। हाँ, आ गया बाजार दाइ। से के- गे दाइ, गे दाइ। ये कते सुंदर लगतै लहरी के, मसूरी के, मूंग के दाल, पचफोरना के तऽ लहसुन ये बड़ा अरे नीक तेल के पाँच सब मर मसाला सबटा ले लिए हैं। घर नहीं लिए अयली न तऽ बाप रे साथे जे रहै छलियै तऽ ओहि खेते के मसूरी के दाल उखाड़ के लैलक आ ओकरा झाड़ पीट के अंकट पत्थर वाला खाइ छलियै। अब ककरो खाइ के मुँह देख चिकन चिकन बनेलियै। डाली ओतबा ही नहीं। हाँ। ये देखो ना चाउर के बोरी लिए हैं, पतर की चाउर के गम आ ये बर बराती में जो भोज के भात बनै छै उहे चा। हाँ, हाँ। गेदाइ गेदाइ हम गम तऽ गम बाप करती है। जिंदगी में कहियो नहीं खेने छलियै। कते नीक लगतै जे खाबी गेदाइ गेदाइ। अयो ना नहीं उमकू, ये ना नहीं उमकू हमरा सामने में। हैं? किया नहीं उमकब? हमर घर वाला लड़का रंग बिरंग के चीज खरीद के आ साथे में जे रह चलिए या त उहे मोटका कोटा वाला चार के भात आ दाल केहने मेहने कऽ लै छलै, खाइ जाय देना, खाइ जाय देना। इएह मोटका चाउर खुआ खुआ के पूरा राजपाट बचेने छी। हैं? आ अरे जै- काहे मुंह लगाते हो बुढ़वा से, काहे मुंह हाँ, लगाते हो? किया मुंह लगेबे रे, किया मुंह लगै छै? लगेबे? बुझाइ छै बानर के थुथुना लेखन लगै छै। अरे छोड़ो जे ना, लगै छोड़ो छै। ना। आ देखो ना, देखो ना, आ ओतबा ही नहीं भौजैया माइक वाला चूल्हा के ढिमकी डरा रहा था। हाँ, अब देखो तुम्हारे लिए हम क्या कौन वाला चूल्हा लाए हैं। हीटर वाला हाँ, जब तक पाई छौ तब तक उमैक ले, तब तक फुटानी कऽ ले बेटा। जहिया पाई घटतौ तहिया जे से पता चलतौ जमीन के अहमियत की होइ छै। किया हमरा पाई घटत? हमर घर ला कमाई सब दिन कमाता, सब दिन आनते ऐश मौज कर। आइए समय के इंतजार करो, एक खाली समय बटन के टिपबे इंतजार करो। धड़क से नहीं धो लेता। हाँ इसको पलक में लगा दीजिए तार और सोजा बटन दे दीजिए, अपने धधकेगा। आई तहाँ सामान से लेके आउ। हमर सैया भेलै कत बलबा, हम ता नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कत बलबा, हम ता नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै ये। जा। अरे अजी काहे इतना चमक रहे हो? अरे उतार इतना लेगा। चमके के आता हूँ। होली आबै दियो, होली में बम कबा छमकब। या मंगरवा बौआ। हाँ भौजी। आइए अगना किया नहीं अबै छी? ओकरा दुआरे नहि आबै छलियै, चौरापट्टी वाली दुआरे देखने छलियै केहन है। चौरापट्टी वाली दुआरे किया नहीं बौआ, आयल? हाँ। कनी या उतारो, पहिले उतारो तुम। पहिले साथ में रहै छलै तऽ गोछिया सब देख कऽ जरै छलै, आब तऽ अलगा छियै, केकरो कुछ बोले के हिम्मत होतै? आब तऽ हम 10 गो छड़ा मर्दा के बोला के अब बैठ के चौकी पर अब बैठ के बतियबै। किया जी? अरे दूसरा छोरा मर्दावा से काहे बतियाओगे, तुम्हारा स्या है ना। अरे ऊ बात नहीं छ, आय। दूसरा से जब चलै छी। बोलबै बतियबै। हाँ, अच्छा, ठीक है। तबे न देख के हमर दियादनी जरतै। ओ। जरतै वही ना की किया? ओना तऽ हमर राजा जी अपने सुंदर। हाय। उतना मस्काइए नहीं, जल्दी से जाइए, फटाक से खाना बना के लाइए। सच में? हाँ। अच्छा एक बात कहै छी। क्या? मटर पनीर मंगा लीजिए ना जी। मटर पनीर? हाँ। अरे तुरंत हम आते से ऑर्डर कर देते हैं, चिंता कहिए मत। ना, और जल्दी जल्दी बनाते हैं खाना, दोनों प्राणी खाएंगे और मौज मस्ती करेंगे। ला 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 ला। आइयो केहन अहाँके भाय है यौ? आइयो केहन है अहाँके भाय? हरदम पैसा पैसा पैसा। आँय पैसा से तुमको खरीद लेंगे, पैसा से ये करेंगे, पैसा से वो करेंगे, खाली पैसे पैसे करे है ना। कनी पैसा छै ने से गर्मी ओकरा भऽ गेल तऽ सेहा तऽ एते गर्मी पैसा के नौकरी की भऽ गेलै माय गै माय दुनू प्राणी जमीन पर पैर रखबे नहि करै है बहुत और धधैले उठे है धधैले ओ तऽ घमंडी भऽ गेलै साफ घमंड छै चूर छै रात धाक साफे नहि करै खैर उ कुछो करो ओकरा सबसे नहि मतलब राखऽ के है कते नीक देखै छी अपना सब खेती बाड़ी करै छी ओकरा जिका उड़ब तऽ होत इएह खेती बाड़ी लऽ कऽ जियै छी आँय इएह तोरी के काटि कऽ झाड़ि कऽ पेरा जे लेबै तऽ भरि साल के तेल निकलि जेतै की यौ निकलि जेतै। आ मौसरी के जे दालि होतै बाप रे बाप नैहर ससुरा करबै तैयो बचले रहतै बचले रहतै तैयो कि दोसर जी का हम जब दोसर पर में दावा कर ले दोसर के भरोसे में रहब हम्म ये कनिया चौरा पछी वाली ये ए बहिन हाँ कहाँ गेल छलखिन हँ ये घास गेल छलियै बकरी ला दूगो हरियरी लाबे ला बुझलियै कनिया अच्छा, कटि गेल तोरी हाँ काटै छी देखै छी ने काटि कऽ कहलियै झड़ा लेबै झाड़ि कऽ आ पेरा कऽ तेल अपना हाथ के शुद्ध न होइ छै तोरी बड के नीक तेल ये। कनिया खेती पथारी करे के इएह तऽ होइ छै सुविधा कि साल भरि जे छै अहाँ उपजा लिअ ढंग से तऽ साल भरि खाओ हाँ। हैं? आ तेल पर बड लेकिन अहाँ दुनू प्राणी बड मेहनत करै छी। दालि रे दलहन रे तेल रे तो चाउर रे धान रे सब अपने खेती से होई है कैला दूसरा के भरोसा में रहो कैला बाजार के भरोसा में हम रहो कोनो भगवान हाथ भर नहीं देने ही मियां गई मियां हमर छोटका छोटकी दियोर हमर बाप रो बाप छह छह करे है उदाम भऽ गेल है धरती पर पैर नहीं रखे है सीधा उड़े है जेना पंख लागि गेलै हाँ ई मगिया जे कहे हमर उ छोटकी हाँ हम ना कुछो करै छी हमर सिया राशन खरीद के लायत गैस खरीद के लायत ओ खरीद के जो खरीद के लेत की लेलकै हन खरीद कऽ लय लय या हाँ मंगरुआ नहीं है मंगरुआ के स्कूटी पर चाउर बासमती चाउर के बोरा राहड़ के दाल नून रे तेल रे मसाला रे गम्या रंग रंग के राशन पानी खरीद क लेलकै दैया, ये। गे दैया तैयार ये। तैयार उड़तै मौगी ये बहिन ये साथे जे रहै छलै तऽ एगो 5 रुपया के कोनो नूनो के पुड़िया नहि आनि दै छलै बुझियौ। कोनो 5 रुपया के मसालो नहि जानै छलियै हम आँय आ दालि चाउर तऽ दूर के बात है कते चिकन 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 ठक्की बने है यार चिकन चिकन सामान लाबि कऽ आ रखता जहिया से जे नौकरी भेल हन अहाँ के देवर के मौगी तऽ जमीन पर प्यार नहि रखै छै गे दाय गे दाय हाँ, लेकिन कहै सिया सिया गे दाय हमर सबके सिया नहि कमाइ छै नहि हमरा सबके बैठ के रहै छै घर में नहि कमाइ छै दुनू प्राणी मिल के खटै अपना छै सबके देखबै लए आनल छै रंग बिरंग के आ सब चीज घमंडियो उतरि जेतै कते दिन कते दिन आइ अरे नौकरी जब छै। जब तक नौकरी है तब तक आ नौकरी जे जेतै फेर नाक रगड़ैते हमरे दुनू प्राणी वएह कहै छै आँय हमरो सबके सिया जे छै देखियौ बाहर भीतर से कमा के भेजै छथिन आ कते मेंटेन से जे छै घर चलाबै छै आ दूगो रुपया किछु आगे दिन ना रखबो अरे करै रखतै किया ने आइए खेला से भऽ जेतै कि लोक आगू दिन ला सोच के रखै छै वएह ने बुद्धि जे जकरा नहि रहै छै तऽ छट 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 दूगो पैसा देखत तऽ छट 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 बाप रे हमरा सन के कोइ जेना जे नहि। बाप जिनगी आँखि नहि देखने खैर छोड़ू कोई कुछो करू हमरा वैसा से सब नहीं दिन के मतलब दिन एहने रहतै कनिया माने छै आइ नौकरी चाकरी छै तऽ एहि तरह के गर्मी पाइ के देखबै छी दुनू प्राणी आ काल्हि होकर जे नौकरी अगर छुटि गेल तब केकरा लंग बाटी कटोरा लऽ कऽ भीख मांगबी कि फेर इएह भाई भौजाई के असरा होत ठीक छै कनिया चलै छी हमरो जे छै माल जाल भोकरत होतै बकरी अच्छा, चिड़िया ठीक छै। होतै देखलियै या देखलियै देखलियै की की सुनै छियै राशन पानी बाजार से खरीद के लौलकै हन पाइ है पाइ के गर्मी है यौ अखनी पाइ के गर्मी है हम तऽ ओहि दिन के इंतजार करै छियै जहिया कि ओहि कुमर ठेला छोड़बा के नौकरी छूटतै आ आसमान से जमीन पर जे गिरतै तहिया के इंतजार हम करै छियै अरे गिरेंगे क्या अब तो हम बर्बाद हो गए क्या हम सुंदर नौकरी कर रहे थे पैसा कमा रहे थे छलर मालर छलर मलर कर रहे थे आय, अब तो हमारा नौकरियों चला गया अब क्या करेंगे नहीं करेंगे किस समझ में नहीं आ रहा है समझ में नहीं आ रहा है गिदाई गिदाई ने चुनालाल बुझाइ छै हैया चुनालाल तऽ चुनलाल भैया हन बुझियो क्या बात भाभी आयो आब तऽ बुझाइ हमरा सबके चिन्हबो नहि करै छै गाँव घरके लोकके आँय एते अपने बड़बड़ा चलल जा रहल हन की भेल अरे हम तो टेंशन से मर रहे हैं बुझियो किस समझ में नहीं आ रहा है टेंशन है भैया। क्या करे नहीं करे मुंह में फुफड़ी पड़ रहा है दूर जाओ नौकरी चाकरी वाला के कथी के टेंशन के कथी के टेंशन? मुंह में फुफड़ी ओते आइयो, बढ़िया बनबी छै घर ने खाइ छै हमरा सबके सोचबाक चाही कि भैया के काम लागल तऽ घर चल लाला नहि लागल तऽ हमसब झक मारबै आ नौकरी चाकरी वाला यहाँ ना बुझियो अहाँ तऽ अजीबे लीला कऽ रहली हँ। कथी ला भौजी ताना मारि रहल छी अहाँ सब कथी ला ताना मारि रहल छी यो अरे जे नौकरी पर छलर मलर करै छलियै अब उ नौकरी हमरा छूटि गेलै ना हाँ गेदा गेदा अहाँके नौकरी छूटि गेल ये भौजी गो माय गे अब एकर घर वाली बताबू केना अहाँ रहतै सबके ये भौजी? अरे केहन सुंदर नौकरी करै छलहुँ पैसा कमाइ छलहुँ केकरो मोजर नहि दै छलियै हम आब तऽ नौकरी छूटि गेल अब तऽ किछु समझमे नहि आबैया केना हमर परिवार चलत नहि चलत आयो भैया तऽ अब तऽ भाइयो भैयारी आर से देखै छी अलग भऽ गेलहुँ भिन्न भऽ गेलहुँ बुझियो यो बौआ इएह चलते कहै छै कोनो चीज धरफड़ा कऽ नहि करी लोकके दूगो पाइ की भऽ गेल तऽ तते ने उड़े लागै छै तते ने उड़े लागै छै कि पाछा देखबे नहि करै छै कि हमरा फेर घुमि कऽ कहीं पाछे नहि आबे पड़े सीधा छमकित रही पाए आ हम केकरो से कम छियै से बोलैत के रहो एकर कनिया के घरवाली। की हेतै यौ की हेतै अब तऽ भगवाने के ऊपर छोड़ि देलियै अब जे करथुन से उएह करथुन कि समझमे नहि आबैया चलै छी भौजी बुझियौ ये दाइ नौकरी जे छलै एकरा भेल ई मौगी जे एकर बहू गे दाइ गे दाइ धरती पर प्यार नहि दै छलै दाइ ये ये। भौजी केकरो तऽ इज्जत नहि करै छला ससुर के तऽ आरो नहि एतबे नहि बड़के दियादनी से तऽ कहियो नहि पटै छलै ओहि बड़की के तऽ कहियो ई मौगी देखे नहि चाहै छलै आ खेत पथार एते उपजाबै है से खेत पथार में नहि जाइ छलै मौगी तब कहियो की? भौजी, कि हम केकरो- गमकौआ चाउर के भात खायब हम नहि जायब खेती पथारी में भीड़े आँय खेत पथार के बाते किछु अलग छलै बुझलियै आइ से कमाइ छलै दूगो रुपैआ रखते खेत बाड़ी में लगैते आ आइ जे अचानक बेहुआ छूटि गेल नौकरी तऽ कहाँ से खेबे हमर सैया गेलै कमाइला खेबै मुर्गा के टंगरी हमर सैया गेलै कमाइला खेबै मुर्गा के टंगरी हम छी तऽ सुनरा सुनरी हमर दियादनी छै बनरी हम छी सुनरा सुनरी हमर दियादनी छै बनरी अरे नून रोटी में जे स्वाद छै कहाँ छै टंगरी में नून रोटी में जे स्वाद छै कहाँ छै टंगरी में हम लड़ैला नहीं चाहे छी पंगा ले छा तू मंगनी में हम लड़ैला चाहे नहीं छी पंगा ले छा तू मंगनी में खेबै मुर्गा के टंगरी हम खेबै मुर्गा के टंगरी कहियो फाड़ि देबौ घघरी गे कहियो फाड़ि देबौ टंगरी गे धचिया हमर घघरी फाड़ के देखैयै तब देखब तोरा ने चुल्ही में मुरी हम घुसा देली तब के बात घघरी का दूर फाड़ हम ककरो से कम छी देखो हमर घघरी फाड़ देतै बड़ा यार घुमान देखाबे अरे वाली क्या काय काय खटखट कर रहे हो क्या लड़ाई झगड़ा कर रहे हो यही तो बिसा जाता है ना आज बिसा गया ना अरे बिस्सा कथी गेले ले लिए चिकन खरीद के अरे तुम इधर आओ उससे काहे तुम मुंह लगाती रहती हो हर हमेशा अरे की भेलै आ ओ देखै छी केना करैत रहै छै अगना में बैठ के तऽ नहि कहबै हम ककरो से कम छी बैसू ना देख नहीं नहीं रहा है भौजी नहीं नहीं देख रहा है नहि देखै छी क्या बताए हाँ क्या बताए तुमको हम काज पर गए थे हाँ लेकिन मेरा नौकरी छूट गया हाँ हाँ ई के थक दे अरे हमरा जगह पर दूसरा गोरा 10,000 में नौकरी धर लिया ये आ हमको हटा दिया नौकरी पर ई से। मजाक किया करै छी हमरा से ये किधर किधर नौकरी छूट गेलै हाँ हाँ रे बाप रे बाप, हमरा तऽ चक्कर अबै ये ओहि पर तऽ हम छोर मोर करैत रहली ओहि नौकरी पर ओहि पैसा कौड़ी पर आ घर में तऽ सीधो पानी नहि छै हम कहलियै ई तनख्वाह उठा के लेते इधर से चिकन लती आ जेबै तऽ बाजार के कसम सीधा पानी खरीद के लेबै किधर किधर ये क्या हुआ ये हमार हालत खराब हो जाए हम चौकी पर सुताबिए अरे ऐसा ही हालत खराब तो मेरा हो गया था वहाँ पे जब मालिक ऐसे ऐसे बात बोला तो ऐसा ही हमको भी चक्कर आने लगा ये अब तो किस समझ में नहीं आ रहा है अब तो नौकरियों छूट गया गे दैया गे अब दैया कहाँ से खाएंगे ई हम की पिएंगे? सुनै छियै हे हमर दियरबा के नौकरी छूटि गेलै अब सारा गुमान बौआ के झरतै अब झरतै सारा गुमान ये ये की होते ये हमरा तो चक्कर आवे आपको चुराने लगा चलिए चलिए बेड पे चलिए ओरिया को उठिए चलिए यहाँ कहाँ गेलू ए कहाँ गेलू हाँ आबि गेलियै हाँ आबि गेलियै अरे वाह बड़ सवेरे काज पर से आबि गेलियै यौ। ए आइ तऽ भाई बालू गद्दी पर हाँ। दू गो ट्रक के सप्लाई के लिए दू गो ट्रक मतलब कते कमैनी भेल अहाँके 2000 रुपया भी 2000 हाँ। एक दिन में अरे वाह एक देखियो दिन अपना सब कते नीक सा अहाँ बाहर कमा के सब दिन के 2000 3000 4000 5000 लबै छी आ हम एमहर खेती बाड़ी करै छी दुनू काज से दुनू प्राणी कमाइ छी तऽ कनिको कुछो के पड़े ने राजा फर्क जी किया पड़तै कहाँ पाइ देखिए हम हैया छै और बेगो में छै अच्छा और खुला सब छै ओ गैमिया गैमिया हैया, हमरा दे दियौ। पैसा की ओ बाबा बड़ी सुअग में बैसल छै छोड़ू ना अरे छोड़ू ना ओकरा सुनू ना हाँ, सुनू ना काज छूट गेल अहाँके भाय के नौकरी गेलै नौकरी चलि गेलै नौकरी से हाथ धो लेलकै। ये ये मजा आबि गेलै घमंड जे की भऽ बड गेलै। जे गुमान करै छलै हन नौकरी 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 एकर बहुत बड फन फन करै छलै नौकरी गेलै बढ़िया भेलै बढ़िया भेलै। देखते हैं देखते हैं कैसे चिढ़ा रहा है अपने लोगों को हाँ, यहाँ से उठ के चलिए चलिए बाहर चलते हैं जब तक रहिएगा तब जब तक यहाँ पे रहिएगा तब तक ये सब चिढ़ाता रहेगा चलिए चलिए गेदैया गेदैया जहिया से नौकरी जे लागल छलै तहिया से जमीन पर में प्यान रखै छलै हन सब दिन या ढकिया या ढकिया राशन रे पानी रे साग रे सब्जी रे सब कुछ बाजार से खरीद के लाबै छलै आ देखलियै खलिए हाथ एलै आब कहाँ से पैसा आँखि देखते आब कथी पर गुमान करतै कहै छलै हम खेती करबे नहि करब आब की करतै फेर वएह खेत आ वएह पहिलुका दिन वएह सब एतै आब बाबू पैर सीधा करे ना आ सेवा के मौका दे हमरा सेवा तोरा हम करी आ लाबा आंगुर के मटर फोड़ दे कहलन बाबू पानी पी लौथ ना कल से ले ले चला के दू चार बमा चले लिया तो पानी ले ले एकदम ठंडा में ठंडा पी लौथ लौथ की बात छै रौ केम्हर से सूरज उगले हन रौ आँय? केमार से सब दिन हो गए हमरे से हो गेले बाबू अरे तू दुनू प्राणी तऽ एको बेर पूछैयो ला नहि आबै छलै आ आइ की बात है जे दुनू प्राणी एला हन रौ की कहिया बाबू किस्मत हो आंडू तो क्या करेगा पांडू अरे समय हो बलमान तो गधा भी होता है पहलवान अरे समय से चुकल इंसान आ डाली पर से गिरल बंदर उ कहियो नहीं उठे छे से है आई हम भ गेलहुँ बाबू जै जै नौकरी पर हम छहर मार करै छलहुँ जै नौकरी पर लोक सबके धाही देखबै छलहुँ आइ ओ नौकरी छूटि गेला बाबू नौकरी छूटि गेला आब तऽ उएह हँसुआ खुरपी लऽ के जाय पड़ता खेती में काज करै लए ए रो तू जे भी खेती में हंसुआ लऽ के काम करो रो आँय तोरा पर्सनालिटी पर नहीं पड़तौ बाबू जब इंसान के भूख लगै छै ना तऽ गटरो साफ करे वाला काज मिलै छै ना तऽ ओ करे पड़ै छै आइ हमरा समय सिखा देलक सब किछु समय सिखा देलक सहिए कहै छन बाबू हमरा घरवला के नौकरी चले त चार मार करे चले पैसा कौड़ी रहे चले हाथ में अब नौकरी छूट गेले तब खेते में काज करते तब ना होते कहाँ से खोबे अहाँ सबके पैर जमीनो पर रहै छल रे जहिया नौकरी लागल छल तहिया तऽ हवे में उड़ै छलियै आँय आ एकदम जे है से ककरो तऽ मजरे नहि करै छलियै बाबूजी आखिर केहन नौकरी छूटि गेल तऽ जे है से कनल खींचै छियै कनल खींचै छियै अहाँ सब जाब खेती में काज करब हाँ बाबूजी अब खेते में काज करबे अब हमहू गेहूं काटे जेबे सरसों उखाड़े जेबे कहलियै अब तोरी हमहू लगले मौसरी छै उखाड़े ला जेबे तोरी लगले छै तऽ जाइ छी हम दुनू प्राणी काटि लै लए जाइ छी तेल नहि है घर में नहि नहि उएह सरसों एकदम के खेती में कैला जेबे काज करे ला नहीं जो बुझली तोरा और के पर्सनैलिटी पर जे है से पड़ जतौ हैं इज्जत घट जतौ इज्जत चलू चलू नहीं बाबू, कोनो बाबूजी इज्जत ले नहीं पानी घटे। पी ले चलू ये चलू हंसुआ चलू लऽ के जाइ चलू छी सरसों काटे ले बाबूजी हाँ, कहियो नहीं कहते अपना सब इंसान के जब ठेस लगे छै तब बुद्धि बढ़े छै आ नहिये जे है से ई सरवा सबके ठेस लगलै तब जाके बुद्धि बढ़लै है टिकबा जब जब मंगलियो रे जटबा टिकबा किया नान ले रे टिकबा जब जब मंगलियो रे जटबा टिकबा किया नान ले रे मोरी बाली उमरिया रे जटबा टिकबा बिन तरसा ले रे हाँ जी कहलहुँ कि आब अहाँ तोरी नहि काटू आब हम दुनू प्राणी तोरी काटबै अहाँ आराम करू जा बुआई केहन बात बजै छै अहाँ दुनू प्राणी खेती पर में एलियै कि मिया गए हाँ। लोक देखने होत अहाँ के दुसने होत कि देखो एते बड़का लोक भऽ कऽ जा रहल खेती में हाँ वैसे भी अहाँ सब तऽ पाइ कौड़ी वाला छी अहाँ सबके की जरूरत है खेती पथारी करे के भौजी कथी ला ताना एते मारै छी हमरा सबके अरे कथी ला मारै छी हम तो ना किया मारब बौआ देखियौ अहाँ सब खेती करबै छजतै अहाँ जे काटि कऽ लऽ जेबै सरिसो झाड़बै छजतै नहि ने कियाकि अहाँ सब भेल नौकरी चाकरी वाला नौकरी चाकरी करै छलहुँ ने इज्जत जे चलि जायत अरे जी लाबो ना हम काटि दै छियै अरे बाप रे बा जे हमरा कहै छलै बनरी से कहै है दीदी नहि शोभा दै छै दीदी ओ तऽ हम ताव में आके कहि देलियै ना कथी के ताव अच्छा पैसा के पैसा के ताव ना पैसा में जे आबि देने छलै से ताव लगै छलै ताव लगै छलै नहि दीदी, हमरा हमरा पता है। हमरा माफ कऽ दो। हम हिनका कथी कथी कहि देलियै, केहन केहन बात कहि देलियै, ओहि सबके लिए हमरा माफ कऽ दत, कनिया। छोट बहिन समझ के। अरे हम तऽ अहाँ से न कहियो नाराज छी ने कुछो छी, लेकिन एगो बात कोई ला यहाँ एलियै खेती में नहीं या दुनू प्राणी लौट जाओ, चल जाओ घर। अरे हम सब गरीब दुखिया के बेटी छी, अपन किसानी करे छी, खाय पिए छी, जिंदगी अपन आराम से कटे छी। अहाँ के घर ला तऽ नौकरी चाकरी में तऽ पैसा कमा लके जिंदगी भर बैठ के खेबै आब। कोन नौकरी के बात करे छी भौजी? कथी ला एते ताना मारे छी? अरे जे नौकरी चाकरी कर रहल छलहुँ ओ नौकरी तऽ आब छूटि गेल हमरा। आब तऽ खाय खाय पर आफत भऽ गेल। आब तऽ एहन दिन चलि आयल जेना कटोरा लऽ के आब किछु दिनके बाद हमरा भीख मांगे पड़त, तेहन दिन चलि आयल। तब आसमान से गिर के धर आसमान से गिर के धरती पर एलहुँ ने, आब समझ में आयल ने कि अपन के मेहरम की होइ छै, अपन दर दियाद के, अपन भाई भैयारी के मेहरम की होइ छै। बड्ड पैसा के ताव देखा के दुनू प्राणी भिन्न होब तऽ भिन्न होब, ये देखा देखा के मोटे के मोट लबै छलहुँ कथी कथी खरीद के बाजार से। आँय सब दिन कहैत रहि गेलियै बौआ कोनो काम करै छी करू, मना नहि करै छी, लेकिन कम से कम खेतियो बाड़ी करू। लेकिन नहि, अक्सर कर देखै छियै कि कनि पैसा की भऽ गेल सीधा जमीन छोड़ि के आसमान में उड़ऽ लागल। लेकिन ई बिसरि जाइ छै, अगर किसानी नहि करतै, खेत बाड़ी नहि उपजेतै तऽ खैतै की? की खैतै? पैसा खा के रहि जेतै? हाँ कहै नहि छै गाय पोसै ला कोइ नहि चाहतै, लेकिन दूध सबके चाही, दूध सब पीतै। आँय टमाटर के पेड़ कोई नहीं लगेते, लेकिन टमाटर सबके तरकारी में चाहिए। अब यहाँ टमाटर एक दिन मारामारी होते, यहाँ अनला मारामारी होते, जब कोई उपजेबे नहीं करते तो अयते कहाँ से, कहाँ से अयते? बात करे छी सही अहाँ बात सब। कहलियै भौजी, सही बात कहलियै अहाँ। अरे हम मूर्ख चौपाट छलहुँ, हमरा सबके कोनो चीजके बुझा सुझा नहि आयल। दूगो रुपैआ की देख लेलहुँ आँखि, ओहिके लए के धरतीएमे हम प्यार नहि रोपि पेलहुँ। ताहि दुआरे कहै छै कि आदमी ज्यादा उड़ी नहि, उड़ी नहि। कहै छै सब दिन होत नहि एक समान। आँय देखलियै अहाँ भौजाइके, जय भौजाइके कते अहाँ जे छै बेइज्जत करैत रहै छलियै। आँय आ बेचारी देखियौ खेती पथारीमे हमेशा लागल रहै छलै। आँय आइ देखियौ भगवान भगवती कृपा से मेहनत केलकै तऽ हुनका घरोवला के जे छै नीक नौकरी चाकरी लागि गेलै, कमाइ धमाइ छै, तैयो घमंड पर नहि छै पैसा कौड़ी के। बेचारी खेती बाड़ी में अपन मेहनत दुखरा दुनिया करते रहै छै। सही आँय? बात कहलियै आ भौजी। यहाँ के कनिया के दे, जा जा जाइए कनिया, आ यहाँ तऽ अहाँके खिया जाती अथी करबै तऽ। ये भौजी गर्दन लागि सही जायत। बात कहलियै भौजी। नहि से कोनो बात सही नहि बात छै। कहलियै। हमहूँ खेत आइ में काम देखियौ। कर सकलियै ना। आइ देखियौ भौजी, पहिले नहियो काम धंधा करै छलहुँ आ सब भाई भैयारी सम्मिलित रहै छलहुँ, तऽ हम नहियो काम धंधा करै छलहुँ, नहियो पाइ कमाइ छलहुँ, तऽ कम से कम बैठ के तऽ खाइ छलहुँ। सएह बुझियौ। आइ देखियौ अलग भऽ तऽ गेलहुँ, लेकिन काम छुटि गेल, पाइ कौड़ीके आमदनी नहि यऽ। ओहि भूख के कारण देखियौ आइ आबे पड़लै ने इएह खेतीमे काज करै लए। आँय। यौ बौआ, खेती पथारी के बाते किछु अलग होइ छै, बुझलियै? मेहनत मजदूर किया करै छै खेती पथार में कि साल भर के अनाज उपजा के घर में राखि लै छै। आँय आ दूगो पैसो कौड़ी बचै छै। ये बहिन आब सब समझ में आ गेलै, सब एकरा समय सिखा देलकै हन। समय सिखा देलकै भौजी, समय सिखा देलकै। मशीन पर आयल छलियै दुनू देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब। अरे दूगो रुपैआ अयला से एते नहि उलबुला जायब जैसे अपन घर परिवार दर दियादके सबके बिसरि जाउ, एहन गलती कखनो नहि करब। अरे जते सम्मिलित रहब भाई भैयारीमे ओते नीक रहत। नहियो कमेबै खटेबै तैयो दू वक्तके रोटी कमसँ कम मिल तऽ जायत। आँय आइ अलग भऽ जेबै आ दूगो रुपैआके आमदनी नहि हैत तऽ की करबै? कटोरा लऽ के तऽ भीख मांगे लए जाय पड़त।